देखियौ ट्रैक्टर पता नहि की की निकालि निकालि कऽ देखैए, सब किछु निकालि निकालि कऽ देखै छै। पहिले से ऊपर से ऑर्डर आबि गेलै भाईजी, सब चीज भेजब बेसी छै। ए, पंखा एबे रखल छै, अहाँके बिल तिल सब भरि देने छियै। चलाइयो नहीं। आप की लेते हैं? चलेबही? एगो चला दियौ भाईजी। अहाँके दाम भऽ गेल। हाँ, ये चलैया। की भेलै कही ना। नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ केहन छी अहाँ सब? हम आशा करै छी कि अहाँ सब गोटा दोस्त बढ़िआँ आबे। तऽ दोस्त, आइ आयल रहौं हम के वाई पी बुझलियै, क्लासो करै लए और आइ धनतेरस छी, ताहि कारण जे सामानो किछु लऽ लायब, जेनाकि आइ मिक्सचर मशीन हम लैवला छी। अहूँ सब, हम आशा करै छी अहूँ सब किछु ने किछु लेनहिए हेबै। तऽ की सब लेलियै अहाँ सब, कनि कमेंटमे बतायब दोस्त, जे हमहूँ कनि जानि लियै जे अहूँ सब की लेलियै धनतेरसमे बुझलियै। हम तऽ मिक्सचर मशीन लैवला छी की बुझलियै। दोस्त, हम एगो ब्लॉगमे देखेनियो रहूँ जे दोस्त जे हम मिक्सचर मशीन लायब की बुझलियै, मगर आइ कहने रहूँ धनतेरसमे लायब, जेकि आइ धनतेरस छी, अहाँ सबके पता हैत की बुझलियै। अहूँ सब किछु ने किछु लेनहिए हेबै। तऽ फिलहालमे हमरा आरके तऽ क्लास भऽ गेल की बुझलियै। तऽ फिलहालमे हम, राकेश, मुकेश आओर अजीत आयल छी। राकेश तऽ के वाई पी नहि करैए, तऽ राकेश घरेमे रुकल रहए, जेकि 2-2.5 घंटा तक बैठऽ पड़ल राकेशके हमरा आर वजहसँ, किएकि के वाई पी करेने ताहि वजहसँ बुझलियै। फोटो लऽ रहल यऽ अजीत। पता नहि आवाज अबैए कि नहि दोस्त, एते हल्ला होइए ने। देख रहल छै, भीड़ अच्छा खासा यऽ यार, अच्छा खासा कहियौ। ताहिमे यार फोटो लेनाइ, साइकिलो लगेनाइ एगो मुश्किले है। पसन्द करियौ। हाँ, आय अजीत का लिखा रहल छै सामान, लिखवा देना आप, लिखवा देना। दोस्त, जे फोटो अजीत के चाही ओ मिले नहीं रहल यऽ। बहुते ढूंढलू बोलिए, ताहिके बादो नहीं मिल रहल छै। देखै छियै, न्यू और जे रखल रहै ओहो अनलू, ताहिके बादो नहीं मिलल। मुकेश ले गेल ढूंढेमे, पता नहीं मिलत कि नहि। देख रहल छै, लेकिन गणेश भगवान और लक्ष्मी जी के मिली ना, ताहि दुआरे। चलो दोस्त, बनल रहो ब्लॉग में, आगाँ देखबै छी की समय। स्वरमे की बजलियै? बजैके नहि छै। मामू कहै छै, ये क्या कर रहा है? क्या हम साइकिल चल रही है आज हम घर। ये क्या कर रहा है? मामू लगा, ओकरा के डर होइ छै ने, तेरा साउरन मारै छै। और जो तऽ अथिएमे कथी कहै छै, खरना दिना हमरा सब जेना अभी एहि साइड क्वालिटी बढ़िआँ आबै छै, एहि साइड ध्यान दै छियै एकदम बेकारे भऽ जाइ छै। रॉन्ग साइड है ना। एहि साइड देखी, एहि साइड कते बढ़िआँ आबै छै, देखी ना एहि साइड, वाह! एहि साइड देखे, एहि साइड देखे। मिक्सचर मशीन कतऽ ओहि दिन करने रहै शिवम? ट्रैक्टर मिक्सी लऽ रहल यऽ, देखबै छी रुकियौ। डॉक्टर पता नहीं फोटो खींचे की करैया। अरे डॉक्टर आना गुजर कौन कंपनी के छियो? अतऽ कोनो बात नहि, वीडियो बनेबै खराब नहीं नहीं, वो वीडियो बनेने कामे छियै, ब्लॉगर छियै ना। हां से तऽ राकेश की लगै छै तोरा? अच्छा लगै छै। अच्छा लगै छै। मखान एलईडी बल्ब लै वाला या देखियौ ट्रैक्टर पता नहीं की की निकाल निकाल के देखैया, सब कुछ निकाल निकाल के देखै छै। पहिले से ऊपर से ऑर्डर आबि गेलै भाईजी, सब चीज भेजब। तीन कलर में जाए। कौन कौन कलर है? कलर तो इहो एबे कर दो। अथी लऽ लेब तऽ घूमे वाला जे दोसर दोकान पर देखिए दोस्त मखान के बल्ब नहीं भेटल जे खोजैया, ट्रैक्टर आके मिल गया, लेकिन पहले बात केने चलाना। दोस्त धर्म के चूना ले गेल, देखै छियै ट्रैक्टर के चूना ले गेल ये, देखै छियै पेमेंट कर रहल छी, पेमेंट। ए खुशी भए रहल ये अजीत के, देखै छियै रुपया के ले चश्मा ले ले दोस्त। चलू देखियो भाई, पिन तीन नहीं दिखाई रे कोई हैक कर ले। बढ़िया बात दोस्त, देखै छियै कुछो भी लेके आयत तऽ आबि जाबै दुकान पर। आब जे चीज तकलहुँ से चीज नहि मिलल हमरा। मुकेश जे तकलक से नहि भेटल एहि दोकानमे। हमरा के सामान लऽ के निकलि गेलै, देखियौ ये रे मोबाइल लऽ के भागि जेतै दोस्त। रातिमे मोबाइल चोरी हेतै तऽ बचि गेल। मौसममे चलू ने, ठंडा मौसम जाइ छै। अखन सामान आओर बहुते लऽ लेलहुँ, देखै छियै सामान एगो यऽ आ ट्रैक्टरके बेगोमे बहुते यऽ। मिक्सी लऽ लेलहुँ, आब जा रहल छी शान्तिमे जाकऽ ट्रैक्टर बात करिया किछु। सब्जी लऽ रहल यऽ, दै छियै मक्खन छै आ ट्रैक्टर हेबे सब्जी लऽ रहल यऽ। रे धरम बैगन लऽ ले, बैगन कहै छै बोरिंग लगैया। बैगनके एकेटा तऽ यूजे छै कि सब्जी बना कऽ खाओ, चटनियो बना सकै छी, चटनियो बना सकै छी की मखान? बिल्कुल बिल्कुल। भीड़ बहुते ज्यादा छै बाजारमे, बहुते ज्यादा। आ धनतेरस छी ने, भीड़ बहुते ज्यादा छै। अते भीड़ रहै कहाँ छै रह? आइ बहुते ज्यादा भीड़ यऽ दोस्त, देखिए रहल छै, देख रहल छियै कते भीड़ छै। मखान पोज दे, पोज दे, ये पोज दे, पोज दे में पीछा नहीं रहत। दोस्त लऽ लेलहुँ ट्रैक्टर सामान, ओकर पेमेंटके नोटिफिकेशने नहि गेल छलै, कनि देरी भऽ गेलै। चल शान्ति भेटै छै दोस्त, हमरा के आबि गेलहुँ शान्तिमे। दै छै जंगलमे जे दोकान ट्रैक्टर आबि गेल। आइ मार्केटमे लेकिन बड्ड ज्यादा भीड़ छलै, किछु कहै लए चाहिए ट्रैक्टर लेबे पकड़ किछु नहि कहतै, एना देखै छलै बहुत ज्यादा भऽ गेल। आ ट्रैक्टरके खर्च ज्यादा भए गेलै, कोइ बात नहि, होइते रहै छै। ट्रैक्टर कोन चीजके खर्च नहि हेतै तऽ की मकान की भूखो लगलै? एगो पोज दे ने चुम्मा लै वाला न्यू घड़ी हमरा आरके, एगो घड़ी लेलक, इहो ट्रैक्टरो लेलक, हमहूँ लेलहुँ, इहो लेलक, तीनोके बिल ट्रैक्टरे देलक। कोइ बात नहि, ताहि दुआरे तऽ कहलहुँ चूना लागि गेलै। चलै छै राकेश कुरकुरा, राकेश कुरकुरा लैया। बिजनेसमैन मुकेशके काफी ज्यादा काम यऽ, कियाकि एकरा घर पर बहुते काम छै। की मखान काफी ज्यादा काम छै। कुरकुरा लऽ लेलहुँ, अहाँ तऽ कहियो देखने नहि हेबै हमरा खाइत, यौ हमरा खाइत कतहु देखने हेबै? बताउ तऽ कुछो अहाँ सब खा लै छी। कथी खाइ छलियै दोस्त? ओ सब तऽ पार्टी वाला छै खाना। मोबाइल रिकॉर्ड होइ छै, जाइ छै आगाँ। हेलो ये हुई ना बात दोस्त, बादमे झगड़ा होइया, झगड़ा। ये दूगो देखी आगाँ चल रहल छी, बादमे झगड़ा भऽ रहल यऽ, कहै छै गई सौतीन तोरा खेबो गई सौतीन। कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं। अरे दे रुको, आगा पकड़ै छै ट्रैक्टर, आके पकड़ै छै, ट्रैक्टर भागल जाइ छै पता नहि किया। दै छै एगो ड्राइवर हैया यार दोस्त, तना गाड़ी अगला हमहूँ डरा देलक। कोइ बात नहि, मौसम ओना काफी बढ़िआँ भऽ रहल यऽ। दे दारा के साइकिल तऽ ट्रैक्टर किया नहि भगल जाइए? आँय ये अरे 1.5 करोड़ के फोन छी यार, 1.5 करोड़ के। अरे भाई आँ ये वाह वाह दोस्त, अहाँ सब ले एगो गाना राकेश पेश करिया। राकेश गाना पेश कयल जाए, कहीं ना हिंदी मैथिली भोजपुरी सब चलते। कहीं जोर से बोलो हो। ए मन में जे तोहरा, हम गाना के बिगड़ किया राजा जी, तपत रे कमरिया जिंदगी भर रही राजा जी। धर्म के बीवी, धर्म के बीवी, बस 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 दोस्त गिर जैतो अखन। ट्रैक्टर वीडियो बना रहा यऽ। ओना काफ़ी ज़्यादा हिलैत हैत, ई हम मानै छी, कियाकि साइकिल छियै, एहिमे सबके तऽ लगल नहि रहै छै, तऽ हिलते हैत किछु किछु, तऽ हिलते हैत। देखिए किछु किछु कहै लए चाहैए, जुबान पिछल गई। किसका जुबान पिछला? जुबान फिसल गई भैया। चलते देबै घरमे। दोस्त देखियौ सूर्यास्त देख लियौ अहाँ सब। देखिए ने ठोक नहीं दियन, सूर्यास्त देखबै के चक्करमे ठोक देबी। हम नहीं ठोक, अहाँ ब्रेक बहुते घाट छै रो। देखियौ दोस्त पदिना खराब छलै। दोस्त तऽ अहाँ सबके वीडियो अच्छा लगलै हैत, आ क्वालिटी लेकिन मस्त आबैए। हम आइ गोर लगै छी, मतलब गोर छी हम, कोई बात नहीं। रहा नहीं जाता है, मूड हो रहा है अरे बोलने का। अरे हम कहना ये चाहते हैं कि आप लोगों का वीडियो अच्छा लगा हो तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दीजिएगा। कोई बात नहीं, ट्रैक्टर के या मैथिली में बजेगा, मैथिली में कह दै छी। अहाँ सबके अगर वीडियो बढ़िया लगल है तो लाइक शेयर सब्सक्राइब कर देबै। तब तक लेल बाय बाय।